लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे भरदुतियाके कथा लऽ कऽ, भैया दूज जे कहै छियै, भरदुतिया जे कहै छियनि, तऽ भरदुतियाके कथा लऽ कऽ देखियौ। अपना सबके हिन्दू सनातन धर्ममे जे व्रत होइ छै, जे त्यौहार होइ छै, सब सनातनीसँ भऽ एलैए। ई सब व्रत जे छै से सतयुगसँ शुरू भेल छै। जखनसँ धरती भेल हँ तखनेसँ ई व्रत, वसुन्धरा जखने लेलखिन हँ तखनेसँ ई सब व्रत, मनुष्यके जन्म भेल हँ तखनेसँ ई व्रत सब शुरू भऽ गेल हँ। भरदुतिया जे व्रत छै से छोट मोट व्रत नहि छै। भरदुतिया जे भाय बहिनके पर्व छै, भरदुतिया छै, सामा छै, राखी छै, ई सब भाय बहिनके पर्व छै। तऽ देखियौ, भरदुतियाके कथा एना अइ जे एक समयमे जे सूर्य भगवान छथिन, हुनको पुत्र जे छनि से शनि छनि, आ छायाके साथ हुनका जे रहनि से जे शनि, शनिके जे विवाह भेल रहनि संज्ञासँ, से संज्ञा कोनो विधि खतम भऽ जाइ छै तऽ छायाके साथ विवाह करै छथिन। संज्ञासँ रहै छनि एकटा यमराज पुत्र भेल आ एकटा यमी पुत्री भेल रहै छनि, आ हुनके सनके रूप रहै छनि, जे संज्ञे सनके रूप रहै छनि से छायाके। संज्ञा मरि जाइ छथिन, छाया रहै छथिन, कोनो श्रापितसँ संज्ञा मरि जाइ छथिन, छाया अबै छथिन, छाया जे छनि से हुनके रूप छनि, हुनकासँ शनि पुत्र होइ छनि। ई बात जे जनै छथिन यमराज आ यमी, तऽ सूर्य लोक छोड़ि कऽ चलि जाइ छथिन। यमी कहाँ ने कहाँ चलि जाइ छथिन, आ यमराज जे छथिन से ताकऽ लगै छथिन। यमुना जे कहै छियनि से यमराजके बहिन छथिन यमुना। जमुना जे कहै छी जमुना, से जमुना छथिन कृष्णके प्रियसी, कालिन्दी नाम छनि हुनकर, कृष्णके पत्नी। 7टा पत्रा पटरानीमे सँ 8टा पटरानीमे सँ एकटा कालिन्दियो छथिन पटरानी। तऽ ओ कृष्णके जे छथिन से पटरानी छथिन, बनले बनलखिन द्वापरमे, लेकिन पहिले तऽ जे छथिन से यमराजके बहिन छथिन यमुना। यमुना यमुना कतहु चलि जाइ छथिन, आ यमराज तकै छथिन जे हमर बहिन कतऽ चलि गेल, कतऽ चलि गेल। तऽ कृष्णके सङ्ग हुनका गौलोकमे देखलखिन हँ यमराज। देखिते देखिते यमराज कहलखिन अपना बहिनके जे बहिन, अहाँ हमरा कैला छोड़ि कऽ चलि एलहुँ हँ? आ एही दिनमे कातिक मासके द्वितीया तिथिके से गेलखिन हँ, कहलखिन आइ जे छै से भैया दूज छै, भरदुतिया छै, आइ हमरा हाथ अहाँ पूजि दिअ। अहाँ हमरा हाथ जे पूजि देब तऽ एहि हाथसँ, देखियौ, भायके हाथ लोक कथी लए पूजै छै? कहै छै कि करो बाहुबल अपना, छोड़ो पराया आस। हाथे कर्मके जे क्षेत्र छै से हाथे छै, दुनू हाथ छै तखन अहाँ कर्मके क्षेत्र करऽ जायब। बहिनके एतेक बड़का पाहुन लोक मानै छै, आब नहि बुझै छै, नहि तऽ सभसँ बड़का जे छै से घरमे विवाहल बहिन जे अबै छै से सभसँ बड़का पाहुन छै। बहिनोइ अबै छै से सभसँ बड़का पाहुन छै, भगिना अबै छनि से सभसँ बड़का पाहुन छै। आब लोकके समझ नहि छै तऽ लोक ननदिसँ, चाहे हम जरू, चाहे दुनिआँ जरो, केओ जरो, सभके साथी परस्पर छै ननदि भाउजके। तऽ बहिनके कहलखिन हँ कि आइ जे छै से बहिनके अन्न खायके दिन होइ छै, भैया दूजके दिन, भरदुतियाके दिन। अहाँ बहिनके सासुरमे जाउ, अन्न खाउ। कुमार बहिन अइ तऽ घरेमे बनेथिन, भैयाके हाथ पुजथिन आ तखन बनेथिन आ भायके खुएथिन। ई भरदुतियाके नियम छै। भाय अबै छै आर बहिन घर आङ्गन नीपै छै। आब तऽ घर आङ्गन नीपऽवला नहि छै, पोछा तोछा लोक लगबै छै। भायके लेल ठाँउ चौका करै छै, पीढ़ीपर अरिपन दै छै, नीचाँमे लोक अरिपन देलक, पानके पात, सुपारी, सिक्का, कुम्हरके फूल, नहि कुम्हरके फूल तऽ एम्हरेके फूल, सभटा लोक रखलक ओहिमे, औङ्कुरी केराउके रखलक, तखन भायके हाथ पुजलक। 5टा सुपारी, 5टा पान, 5टा रुपैआ, चाँदीके सिक्का, से सब धऽ कऽ लोक हाथ पुजलक। भायके चन्दन लगेलक, टीका लगेलक, काजर लगेलक, हाथपर सभचीज धऽ कऽ मन्त्र पढ़ि कऽ जे गङ्गा नोतै छै जमुनाके, हम नोतै छी भायके, हमरा भायके आयु बढ़य, यश बढ़य, कुल बढ़य, हमर भायके वैभव बढ़य, आओर आशीर्वाद दऽ कऽ नमस्ते नमस्ते कहि कऽ छोटके लोक नमस्ते नमस्ते कऽ कऽ ऊपरमे हाथ देलक आ बड़काके गोर लगलक। तऽ की केलखिन यमराज, आब कथापर चलू। यमराज जे छथिन से गेलखिन हँ, बहिनके कहलखिन हँ, कहलखिन ठीक छै अहाँके, आ चलू अपना लोक। कहलखिन हम अहाँके हाथ नोत देब। आ एहिमे कहै छै बजरी खैया बज्जर होइए, दान नहि दिहा तऽ दलिद्दर होइए। दान देबऽके चाही बहिनके, किछु ने किछु दान देबऽके चाही। नहि पाइ कौड़ी अइ अहाँके, कोनो चीज अइ लऽ जाकऽ एना कऽ दऽ दियौ, सिन्दूरे बिन्दी दऽ दियौन बियाहल छथिन तऽ। ई कोनो नियम नहि छै जे पाइए कौड़ी देबै। देबऽवलाके बहुत छै, नहि देबऽवलाके आशीर्वादो बहुत बड़का छै। पैसा सभ दऽ देतै, आशीर्वाद नहि केओ दै छै, तऽ आशीर्वादे दऽ दियौ बहिनके। कहलखिन अइ यमुना जे अहाँके हम तऽ नोत लऽ लेली, अहाँके भोजन करा देली, आब हम अहाँसँ वरदान मङ्गै छी। तऽ की मङ्गै छी? तऽ हमरा ई वरदान दिअ जे जे ई यमुनाके घाट छै ओतय मथुरामे, विश्राम घाट कहै छै, ओहि घाटपर जे नहाइए भाय बहिन दुनू मिलि कऽ, आ जे भायके अपना हाथ पूजैए, ओहिठमन मथुरामे छै, ओहिठमन जे अपना भायके हाथ पूजैए, नहाइए दुनू भाय बहिनी, ओकरा ककरो से की कहै छै से यमलोक नहि जाय पड़तै, ओ यमलोक केओ नहि जेतै। कहलखिन ई वरदान तऽ हम नहि दऽ सकै छी, किएकि जे जखन यमलोक बनलैए तऽ यम यमलोक तऽ अयबे करतै लोक, तब तऽ सभ धर्मात्मा भऽ जेतै, तऽ वैकुण्ठमे वास नहि हेतनि हुनका। तऽ कहलखिन अच्छा ठीक छै, तऽ दोसर वरदान माँगू। कहलखिन ठीक छै, जे विश्राम घाटपर नहा लेत। अपनो सभके ओम्हर यमुनी छै, जे यमुनीमे जाइ छी नहाय लए, यमुनी जे छै ताहिमे आ भायके लोक नोत लै छै, तऽ कहै छै कि नर्कमे नहि जाइ छै। हकीकतमे ई शास्त्रके नियम छै, ई अपना कहल नहि छै। तहिना कहलखिन हेँ यमराजके बहिन यमुना जे जे हमरामे स्नान कऽ लेत नदीमे दुनू भाय बहिनी आ हाथ पूजि लेत, ओकरा यमराजके घर नहि जाय पड़त, ओकरा यमलोक नहि जाय पड़त, ओकरा लेल वैकुण्ठ धाम तैयार रहत। ओ कहि कऽ हुनका नोत लऽ लेलखिन हँ, खुएलखिन हँ, पिएलखिन हँ, आ तखन जा कऽ भाय जे छनि यमराज से हुनका लऽ कऽ घर एलखिन हँ सूर्यलोकमे। तहियासँ यमुना जे छथिन से यही यमराजके बहिन छथिन, सूर्यके पुत्री छथिन यमुना। तऽ अपने सबके ई कथा सुनेलहुँ हँ जे भाय बहिनके पाबनि छै। अपने सबके ई कथा सुना देलहुँ हँ। अपने सब सुनि कऽ आ हमरा लाइक करब, सब्सक्राइब करब। एकटा कथा आओर अइ एहिमे, छोटे टाके अइ, कनिके टाके कहि दै छी। राजा भर्तृहरि जे रहथिन से गोपीचन्द भऽ गेलखिन। ओ मायके कहि कऽ गेलखिन, आ ओहो भैया दूजके बड्ड मानथिन। मायके कहि कऽ गेलखिन से गे माय, हम 12 सालमे तोरा लगमे भैया दूजके दिन जरूर अयबौ। बहिनके कहलखिन, पिंगला बहिनके, बहिनके ओ कहलखिन अपना, पिंगला तऽ हुनकर पत्नी रहनि, बहिनके कहलखिन अपना जे हमहूँ तोरा भैया दूजके दिन, भरदुतियाके दिन जरूर अयबौ। 12 वर्ष बीत गेलै। आब राजा भर्तृहरिके बड़का बड़का जटा भऽ गेलनि, पएर छुबऽ लगलनि जटा, दाढ़ी मोछ मारे भऽ गेलनि। आब जे भैया राजा भर्तृहरि बिसरि गेल रहथिन, भैया दूजके दिन देखलखिन भायके बहिनके नोत लैत, गीतनाद गबैत, हुनका धकसँ याद पड़ि गेलनि, बाप रे, हम बहिनके वादा कयने छी, मायके वादा कयने छी, मायके जे आइ हम नहि जायब तऽ हमर माय नदीमे कुदि कऽ मरि जायत, हमर बहिन मरि जायत। की केलखिन हँ? पटसँ गेलखिन हँ बहिन लगमे आ नोत लऽ लेलखिन हँ, ई कहि कऽ नहि जे अहाँके भाय छी हम। आ नोत लऽ कऽ आ कानऽ लगलनि हँ बहिन। बड़का बड़का जटा भऽ गेल छनि हुनकर, जटा बहिनके पएर छुबै छनि। छोट बहिन, बड़का बहिन रहनि। राजा भर्तृहरि जे छथिन, बड़का बड़का जटा छनि हुनका, ओ बहिनके पएर छुलखिन हँ। ओहि बहिनके वादा निभा कऽ आ ओ माय लगमे गेलखिन हँ। माय हुनकर नदीमे कूदऽ लगलखिन कि पटसँ बहिन मायके हाथ पकड़ि लेलखिन हँ। कहलखिन हमही अहाँके बेटा छी। चिन्ह माय तऽ चिन्ह जाइ छै, चाहे करोड़ अरबमे बेटा रहतै तऽ बेटाके चिन्ह जेतै। बहिन अनजान भऽ गेलखिन हँ। जखन बहिन कहलखिन आब हमर भाय नहि आयल, तऽ भायके कहलखिन, एकटा औँठी देलखिन हाथमे, कहलखिन बौआ हम चलि जायब तऽ एकरा खोलब। जखने बहिन एना कऽ डूबऽ लाग, कहलखिन आब हम आत्महत्या कऽ लेब, तऽ बहिन कहलखिन हँ जे हमर ओ जे आयल छलए जटावला से हमरा औँठी देने, देखै छी ओहिमे कथी छै। देखलै तऽ कहलखिन बाप रे, ई तऽ हमरा भायके औँठी अइ, हमर भाइए ओ जटावला छलए। आब बहिन खूब चिचिया लागल फुटि फुटि कऽ जे भाय हमर आयल छल, हम भायके नहि चिन्हलियै। लेकिन बहिनके तऽ भाय चिन्हिए गेलै आओर चिचिया लागल। उम्हर खबर भेल जे बेटा आबि कऽ हमर वादा पूरा कऽ देलक। बहिनके भाय नोत लऽ कऽ चलि गेल राजा भर्तृहरि, जे कहै छियै जे गोपीचन्दके जे छै गोरखनाथ ओहिठमन। बहिन चिचिया लागल फुटि फुटि कऽ, ओ औँठी देखि कऽ हृदयसँ लगेलक बहिन जे हमर भाय वादा पूरा कऽ कऽ चलि गेल। तऽ भाय बहिनके प्रेम निष्ठा जे छै से बहुत बड़का निष्ठा छै। भाय बहिनके प्रेम, माय बापके प्रेम, ईसभ प्रेम जे छै से अहाँ दिअ तऽ नहि दिअ तऽ। आब बहिनो सभके कनि कखनो काल होइ छै, लेकिन नहि होबऽके चाही। खूनके रिश्ता रहै छै। भाय बहिनके प्रेम बहुत निष्ठावान छै। तऽ अपने सबके ई कथा सुना देलहुँ हेँ। एहि कथामे किछु त्रुटि हैत तऽ हमरा क्षमा करब, हमर गलती सही सब क्षमा करब। आ नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे। भैया दूजके अहाँ सबके सबके मिथिला संस्कारके तरफसँ सबके शुभकामना होइ। अहाँ सब नीकसँ मनाइ भैया दूज, आर हमरो भाय सबके आशीर्वाद दिअ, सब भायके हमरा। आओर अहूँ सब नीकसँ मनाउ, अहूँ सबके भायके आशीर्वाद रहत। तऽ एहि कहैत एहि वीडियोके एहिठमन समाप्त करै छी।